एते टाइम लगै छै पानि लाबऽ मे? कल चलतै, लोटा भरतै तब ने लेबै। कहलियै की, कहू ने। अहाँ से एगो बात करऽ के रहल। तैमे सोचे के ले छी, बात करू ने, कोनो दिक्कत भेलै से? हे, नहिरा गेला बहुते दिन भऽ गेल, माय के बड़ याद अबैया हमरा। चलू ने किनका। नहिरा? हाँ। आ हमरा लऽ जायब? तऽ अकेले जाओ। हे, जाउ ने, गाड़ी पकड़ के चलि जायब, हम नहि जायब। केहन बात करै छी? हम बस से नहि जायब, हमरा मोटरसाइकिल से लऽ के चलू। हाँ, तऽ कहै जे छोटका के लऽ के चलि जायत, अहाँके दऽ आयत। घर वाला अहाँ छी की ओ? हे, तऽ अहाँके खाली जाय से मतलब है ने? सुनू ने, कहै छी 2-4 दिन के छुट्टी लऽ लू आ चलै छी दुनू प्राणी। ऐ, हमरा बगैर अहाँके निमन लागल? इएह बात जे अहाँ बाजि दै छियै ने, एहि पर हम विवश भऽ जाइ छी। चलू, तैयारी करू। तैयारी करू तऽ? हाँ, करू। हम बुझि चलिए, हम आनि जेबै। फसेनाइ तऽ लोक एकरासँ सीखे, कतबो पितायल रहो। छुछुन्नर मारने छै। कहियो जे नीक खाना बना कऽ देतै, खानामे कोनो स्वादे नहि रहै छै एकरा। जेहने मुँह छै तेहने खाना बनबै छै। मोन तऽ करैए हाथ काटि देती। आये माय। कथी? अहाँके कोन रोज रोज के नाटक हब? एक छिपा खा लै छी आ तब ऊपर से हमरा बोली कहे लगी छी। आगे तोहर कमे खाइ छियो हम? हमरा एक छिपा पर ध्यान दै छ? तोहर हाथ से खाना खाइत खाइत हमर देह एहने भेल जाइए। ए, त अहाँके तो कुछो त करे के न पड़िया। भर घर के धंधा कार करा, ऊपर से खाना बनाबा आ दै छी खाए लगी अहाँके, तो कथी बुझाइया? हमरा की बुझाइया बुझलिही? आब एहि घर में हम नहीं रहबै, तू ही रह। ताहि दुआरे तऽ देह एहन भेल जाइ छै, दिनो दिनो गलल जाइ छै। ना, अहाँके खानाइ पिनाइ न निमन दै छै ने, वही पर एते मोटा गेली। मर मेजमान आबो वाला घर में निमन से रहतो सब। ए, कान खुन के सुन लू, आइ दिन से ना हम खाना उना ना बनाए घर में। बुढ़िया बनेती खाना आ दुनू गोरे खाए। अहाँ हो जाए 100 किलो आ बुढ़िया हो जती 150 किलो। हे, 100 किलो के हम नहीं होबे। सब दिन एना हल्ला कर छै, निमन लगैया? कोनो मर मेजबान एहि घरमे नहि एतै। हमरा खुआबैए ने सकै छी तोहर घरवाली, आ ओ मर मेजबान के खुआ तो झरकबी। भले नहीं आती और चिकन अब चाहे ना भूख, ओइसे हमरा कोन मतलब? ना आती कोनो। गे दीदी, जीजा आबे वाला है। हाँ, एतै। किया ने एतै? दीदी एतै। जीजा कथी करे आतै? गे, तोरा घर छौ, बाप के घर छौ तोहरी। अभी ना कली ना आती कोनो, ना आती घरे कोनो। रे सुन, जो घर जो रे मरा, हमर बेटी आ जमाय राजा आबै छै। जो नीक नीक प्लेन के तरकारी रातिमे बनेबै, नीक नीक सामान सब, मांस माछ, जे जे हमर मेहमानके नीक लगै छै बना। आ ओ झरकलीके कहि नीकसँ खाना बनबै लए कहि। जो जो जो, बहूके समझा, नहि तऽ थुड़बो आइ हम। रे, आब कहूँ नीकसँ खाना कहूँ बनाबै लाजसँ, आइ हमहूँ नीकसँ खाना खाइ लए भेटतै हमरो। ये निकलब, ये कहै छलै जे हम नहिरा कते लेट करै छी। धर, ए सूट बूट पहिर लेलिए। हाँ, चलू। केकरा देखाबऽ के? ओते हिम्मत कहाँ? आँय? ए, आउ ना। लो। बैठू ना। चलू। हाँ, चलो। आइए, अहाँ हट्ठो खनी मोबाइल में केला ढुकल रही छी रे कोढ़ीबा? हाँ, कह। कहली, अहाँ हट्ठो कर केला मोबाइल में ढुकल रही छी? तऽ कथी करू? कौन? घर मुंह हमरा सोहाय नहीं है। आइ एगो बात कहता। कथी? तोर खानदान में तोहर जगह क्यों न हो। तोहर बहिन के देख ले तऽ कते सुंदर हो, आ तू केला भऽ गेलै? तू अपन बाप के बेटी छी कि नहि? नहीं, दोसर के छियै, हम अपन बाप के हमरा तऽ बेटी कहाँ सबके लगै छौ। तोहर बहिन से हमरा बियाह करे के बड मन छलो, बुझली ने? छी? हाँ। हमर बापे सब नहीं बुझलो, तोरा से करा देलको। अपने पछुआल रहू आ हमरा आगू करैत रहू। कहाँ कोई बाहर में? न है तऽ चलू ने भीतरी। चलि ना जीजा। हाँ। नहीं देखे लल्लू के चश्मा पहिरने छी, भाई तऽ हेबे है। ए, आब तुक मिला के के रंग जमा पहिर ले छी दुनू कोई। हम ही देने रहिए ने, आयल रहिए पिछला साल तक। हाँ। ए माय। खुश रहू, खुश रहू। धन्य छी हमर जमाय राजा। उठा, उठा, उठा। के बेटी गे। गोर लग जुमा। केना छ गे बेटी? उठ उठ ए उठू ना। आगे बौआ, हमर जमाय पहिले से बड़ दुबराए लागे, मोन तोन खराब छै, किछु होइ छै? गे माय, ई बहुते दिन से चिकन चिकनौटा नहीं खैने ही। तू छे कोठा वाली, हमरा धैले खपरा के घर में कह त इतना कमाई में इतने खबी नहीं त तोरा लगल हुआ त मन से खिया पिया के गाल लाल क के पठबियही। गे बेटी चुप न, सुन तो अखने त कर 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 तू, तोरा नहीं छौ त की त हमरा त छै न शान के साथ रहिय। आइ से तोहर my रंग बिरंग के चीज तोरा खुआ के पठेतौ आ सेब सन के गाल क देबे जमाय। आ ई सार जे कहि देते घरवाली के तो आइ नहीं कहिए रे छोरा, यहाँ के पूछे त कभी 3 तल्ला घर है हमरा। ठीक है बौआ। दीदी दीदी गोर लगै छी। खुश रहो खुश रहो। जीजा गोर लगै छी। तो आराम से अबती ना। जीजा जी अहाँ चलै। नहीं हम नहीं जे हमर भूत अलै। बैठू ने बा, बैठू ना। केना करै छी जीजा, अच्छा से बैठू ना। जीजा जी अहाँ चलै। दीदी बैठू ना। ये my, ये my बैठू ना। चल बना के जो। ये जीजा चाय पीबै? नहीं जाओ ना पियाओ ना पियाब तो। हाँ ढुक ना जाओ मोबाइले में। ए, तू गेला बकर बकर जो ना अपना काम कर ना। हम कत जाइए? काम कर अपन। रे कुर्सी बा मोबाइले में ढुक जाओ ना एक बनिया। देखी छी एकर पैर देखा छौ तोर मुंह ना उहे सुंदर, हम का सुंदर छी से? सुंदर के बात तू नहीं कर, खास एकरा सबसे एहन सबसे बियाह भेल रहती। रे कोरी बा भाऊ कोई तो पूछी त रहलो ना, पता ना हमर बाप के कथी आलू के चश्मा रहली आंख में लागल से तोरा सन पसंद क देलकू। हे सुन ना करी के भी ध्यान बात नहीं कर हमरा ल। 1 महीना के अंदर तोर 103 घर में रहतो, टेंशन के ले छै 103? हाँ। हम त कहै छी जो अभी लेके चैला लाइव लेबे केला 2 महीना 4 महीना करबे। निकल निकल लाइव लेबे हम, जो देखिए तू चल ला के देखा ना दे कोरही बा कहीं का जेन मुंह कान न हो। कति कति कहां मुंह ने कान आ 20 ठिन दो कहां। ये जीजा अहाँ केते रहै छी मजाक करैत। अहाँ केना बुझल जे हम ही हेबै? कैला कि अभी कोन हमरा माया करते, एगो अहीं छी जे माया करै छी। कपड़ा खींचे छी? हाँ तो कथी करी, कपड़ा ना खींचबै? हम खींच दो। हमरा रहते अहाँ खींचब, हमरा निमन लगतै। अहाँ जे हाथ से खींचे छी ना हमरा साफे ने निमन लगे। अहाँ केते हमरा से माया करै छी? बहुते। जीजा कंट्रोल तनका करू ना। से त नहीं होइया। समय आ रहल जल्दी बुझली। साचो? साचो। एकटा बात कहू त? कथी? की देख के सुखला जरे बियाह कैली? उहे बात त है, हमर बाप मतारी न ई धन उन देख के ई घर द्वार सब देख के आ हमर शादी सुखलहबा से कर देल के करी के बाद से हमरा तोनको न पसंद है। वो हमरो त से ई न बोल वाली जोरे बियाह हो ई धन संपत्ति देख के अहाँ के बियाह करा देलक। राहुल वाली के बाप हमर संपत्ति देख के हमरा से बियाह करा देलकै। ई संपत्ति ये ना के हम सब उड़ा दै छियै। हमरा ओतऽ देखो 3 मंजिला घर है, 3 मंजिला। सच है जीजा? ता 3 मंजिला घर है, बीघा के बीघा, बीघा के बीघा, बीघा के बीघा, पता नहीं कते बीघा, लेकिन बहुते बीघा जमीन है। एगो बात कहू, अपना दोनों के जोड़ी बड़ा निमन लगे छै ना। हम तो सह कहै छी। बड़ी चिकन छी अहाँ। ई सुखलहबा कहाँ से हमरा नसीब। अरे सार ल ले सरोजनी से मजा तू रह। ये जीजा अहाँ रहिती न हमर देखत लाज होइ छै एको रति। केना चिपक के बात करै छै। केना करै छी जीजा अहाँ एको बात? कोन मौगी छियै, घर वाला सीधा साधा भेट गेलै तऽ देखी तऽ दोसर मर्दा बाजरे केना करै छै। देखी रह तोरा सबके हम। आरो राजा कतऽ? घरे जाइ छियै। कथी हौ? बड माउस माउस लऽ जाइ छै की कोनो विशेष? हाँ विशेषे है भैया, अथी जीजा दीदी आयल है तो माई कहलक जो ना माउस उस लेने यही। तऽ ओहि दुआरे लऽ कऽ जाइ छियै। आइ रो। आँय? माय कहलको मांस लावला जीजा के खुआवला, घर वाली में ध्यान नहीं है, गधा छी रे। हैं देखलियो है तोहर जीजा के तोहर घर वाली के एकदम मटक मटक के मटक्का करे निक लगे हो गधा कहाँ के। ए तऽ के नहीं अपन सरोजनी जोरे मटक मटक के करी है, तू नहीं करी छ ससुराल जाइ छ तऽ? ए तू हमरा में चलि गेले तब कथी? ए सार जखनी हाथ से निकल जेतो घरवाली तखनी लेत रही आलुआ भने निकल जेतौ। गधा कहाँ के। ये दैया गे दैया, हमरा घर में डाका लागि गेलो, हमर नाक ताक सब कटा देलकौ गे, आब केना क जीबै हम गे, हमर मुंह देखबै के लायक नहि छोड़लकौ हमरा। गे बाबू गे बाबू गे, गे बेटी गे बेटी गे, क्षण में छनाक भऽ गेल, की भेलो गे? तू सोची ना केहन पुतौ ले ले घर में। गे गे सबके देखै छोड़ सुनै के हमरे घर में डाका मार देलकौ गे गे माँ। दैया गे दैया, हम लोग के की मुंह देखेबै अपन गे, करखा पोछि देलक हमरा मुंह में गे। जहिया से ई अयली हुआ हमर मर्दबा एको बेर ने हमरा मुंह दिस तकै चलो, ने हमरा टोकै चलो, ने बजबै चलो, ई तऽ चलो एहि मौगी के मुंह में लागल गे। गे बौआ, हम कहैत रहियै ओनिये मजकुआ रिश्ता छै तऽ मजाक करै छै, हम की जाने गेलियै ई खेला बेला छै से। अयली ताहि दिन मौगी लटपट करौ गे दैया गे दैया। आब की करबो की गे? कहती लोग गे माय गे, की हम मुंह देखाबी लोग के गे? तू हमरा केहन घर में बियाह देले गे, गे बियाह कर दिन में नहीं आता पता लगैली गे दैया गे दैया। कोइला कोनी छी माय? रे बहू भागि गेलो। तै के चिंता तोरा एको रति न हो। बहू भागि गेली तऽ हमरा कोन चिंता, जे सार लऽ कऽ भगलै तेकरा चिंता, हमरा कोन चिंता। गे सुधा छै ताहि दुआरे ने गोर वाली भागि गेलै दोसरा संगे, नीक रहती तऽ भागऽ सकता। केना रहबै गे गे बौआ, माय? सुन तू चिंता नहि कर, जे कुकरम केलकै से सोचो, हम अखन जिंदा छियै, हमरा बेटी लए जे करऽ पड़तै से हम सोचि लेबै, बुझली ना? से तऽ तू ठीके कहै छी माय, कोन गुरुरा उड़री लाभ हम रह नहीं जबू, हम ओहि मर्दबा के मुँह नहीं देखबू अब। हाँ आ ये नहीं कहाँ ले जाइ छियै? घर। केकरा घर है? ये अपना घर है। अपना घर है? ओए, तो अपन घर ना है, ये हमर अपन घर हवे। इतने को घर यही में हम रहब? यहाँ तो कहली 3 तल्ला घर है। केहन बात करै छी, देखियो ता हमरा आई पड़ोसी के 3 तल्ला, आई पड़ोसी के 3 तल्ला है कि नहीं से कहू। मोड़की वाला कह के हम पड़ोसी जरे रहे आयल छी, केहन जरे रहे आयल छी? ए त अहाँ के कतौ के दिक्कत थोड़े होत, अहाँ के जे फरमाइश होत से फरमाइश हम पूरा करबै, पहले टेंशन लै छी। अपना एक कोठा के घर न है, आई पड़ोसी कोठा के 3 मंजिला है, आई पड़ोसी के 3 मंजिला है। भोर में एकरा घरे चाय पीब और साँझ में एकरा घरे चाय पीब आ रात में अपना घरे खाना बना के खाइब। मोड़की वाला मरा छोड़ तो गे दैया, केहन जरे हम चले लिए में केना रहबे, हमरा तनको गुजारा न होते, हम न रहबो तोरा से हम जाय दे हमरा। ए भाई हमरा बोलो वाली के छोड़ देलिए, ओ बाबू इहो छोड़ देलक, जाय तो गमेली सुआदो ने पेली गए। हाँ या चलि ले, नीचा से ऊपर तक आइ ससारि देबो तोरा हम। ये हमरा माफ कर दो, हमरा से गलती हो गेल। गलती भ गेलै, भागले के तऽ नहि सोचलही या? आ भागियो गेलै के तऽ हमर जीजा जोरे तो केना के भागि गेलै गे, दोसर जोरे भागि जेतै, मुंह में सौंसे पहिना कऽ देबो, भगलै नहि से भागि गेल। ये हमरा माफ कर दो न, गलती हो गेल। उ माफी ताफी हमरा लग नहीं मिले वाला, निकल घर से, निकल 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 निकल। हमर हमर बहिन के घर उजाड़ के तो कथी सोचला है से फेरो एहि घर में आबि के बैस जाए, निकल अखनी एके लाठी देबू त निकल ना निकल। कितने बड़ काम गलती कर लेली कि इतने निमन घर द्वार हम छोड़ के ओहि निमन मुंह पर हम लोभा के चल गेली। अपने घर द्वार निमन होइ छै, अपने घर वाला निमन होइ छै, केकरो कोई नहीं, हम अब कहूँ के न रह गेले।